हाँ। हाँ, गोर लागै छियौ। खुश रह। कहले गे दीदी, सुना। हाँ। हम बस स्टैंड पर पहुंच गेल छियौ, बुझले ना? देखी ना, कोई गाड़िए नहीं मिलै छै गे। अच्छा रुक ना, उहे पर बैठ, जीजाजी के भेज दै छियै। गे तऽ कते देर में भेजबी? अभी तुरंते भेज दै छियौ कि इधर उधर नहीं जाइए ना तऽ भुतला जेबही। ये ककरा से फोन पर बतिया रहल छियै? सुनियो ना, बुधनी से बतियाइ छियै। बुधनी आयल छै? हाँ, स्टेशन पर रुकल छै, तनी लियौ ने गाड़ी से। हम जाके तुरंत आनि लै छियै। जींस पहिर के चश्मा लगा का स्कूटी पर एलै हो, भैया के साली एलै। ढिंग चका ढिंग चका ढिंग ढिंग चका ढिंग, गाँव के छौड़ा सब बता भेलै। ढिंग चका ढिंग चका ढिंग ढिंग चका ढिंग। जाइ छियै, मगरुआ के साली एलै, ओकरा साथे सेटिंग गेटिंग चलेबै आ कोर्ट के फॉर्म पास भऽ गेलै तहन तऽ हमरो सेटिंग लगले है। एहिसँ पहिले जाइ छियै डरवा के कहै लए, डरवा तऽ आओर खुश भऽ जेतै। बाप रे, दीदी, गोर लागै छै दीदी। तू ठीक छै? आबि गेल साली जी। देखियौ बहिन कहाँ कहीं लेलो, स्टेशन पर बैठल रहे। चल चल, आगे। छै बोले कला नहीं एलही? छठि में, छठि में नहीं आबऽ सकलियो। किया देखिए, हॉस्टल से आयल छलियै और घर पर मम्मी कहलकै कि जे नहीं जो, छठि के बाद जइहे। घरे में तऽ जरूरी रहै छै ना। ढोरबा छै रे, रे कहाँ छै रे ढोरबा? रे की बात है, एते खुशी छै रे चुना लाल? तू अतै रह, तू ई लारे बोझा उभैत रह। आ तोरा पता हो आइ के एलै हन गाँव के में? एलै के? रे गाँव में आइ मंगरुआ के साली एलै हन। मंगरुआ का साली? हाँ। अरे बा, मंगरुआ का साली! बैठ। अरे। बैठ बैठ बैठ। मगर ये वह ने रे? हाँ रे। जे बाराती में जे जयमाला पर जे हमरा फूल फेंकने रही देह पर? हाँ हाँ, उहे। अरे बाप! तुम ऊ है मंगरुआ का साली आ हम ओकर भेलिए बॉयफ्रेंड, तो तोरा कथी के शॉट लागल हो? आय, तू किया छटपटाइ छै अथी? ओ त चाहे छै त अपन मामला हम फिट करी, आँय? रे उहे हम दुआरे कतऽ तऽ जेबै? एलियो तोरा नाम। हाँ। उहे दुआरे एलियो तोरा नाम से तू जाके आ ओकरा नंग बात करिए, हमरा बारे में बात चले है। अगर तोरा बारे में? हाँ, अगर सेटिंग गेटिंग भऽ गेलै ना तऽ तुरंते हम नया नया जींस आ पेंट आ शर्ट आ सब लगा लेबै आ सोझे एकदम चश्मा तऽ देखते छी तू हमर। सरवा कहीं के हैं, हम चाहे छी कि हमरा ओकरा से शादी हुआ आ ई अपन प्लान फिटिंग कर रहल हन। की सोच रहल छी रे? आय? की सोच हाँ, रहल? हम कहलियौ जे तोरा हम जे फिटिंग करवा देबौ। ए त्या तऽ तोरा लग गेलियौ। एगो चुम्मा दे, एगो चुम्मा दे। ई, जा, मुंह भरे भरे गुस्सा कऽ देला तू, आँय? तू आइ हमर सेटिंग कऽ देबही तऽ तोरा हम बहुते मानबौ। तोरा पता हो तोरा कतेक हम मानै छियौ? अपना बापो से बेसी तोरा मानै छियौ कर। रे कथी से एलै हन छौरी ऊ? रे। आँय? मंगरुआ के साली। तोरा आइ एलै हन स्कूटी से, मंगरुआ खुद गेल छलै अपने आनै ले। तब तऽ चश्मो लगेने होतै। बाप रे बा, जींस शर्ट जैकेट आ चश्मा लगेने हो कन, एकदम बाप रे बाप फिटिंग में हो कन। चल चल, जल्दी मुलाकात करे के है। आ जखन तक फिटिंग में है तोरा हमर सेटिंग करे के पड़तौ। हाँ हाँ, पूरा सेटिंग करा देबो। हाँ, चल चल चल। आँख में चश्मा लगा का, मुंह पर मेकअप सजा का, आँख में चश्मा लगा का, मुंह पर मेकअप सजा का, चलै छै उ बिजली गिरा का रे, और सबके दीवाना बना का। आँख में चश्मा लगा का, मुंह पर मेकअप सजा का, चलै छै उ बिजली गिरा का रे, ओए हाय हाय, और सबके दीवाना बना का। लागै है सरबा अपना सेटिंग में है, कोनो न कोनो बहाना निकाले पड़तै, नहीं तऽ जे है ओ तऽ गड़बड़ा देतै, तऽ फेर हमरा केना सेटिंग होतै ओकरा से? रे जल्दी चल ना रे। ताहि दुआरे एकरा एतऽ से जे है दोसरा जगह भेज दै छियै, तब ने पूरा जे है बुधनी के पटेबै हम। ई बाप रे रे! की भेलौ रे? दोसरे रे पेट में हमरा बुझाइ है जे दर्द होइ है, अबै छै दर्द कोनी दिशा फिरने। देखी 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 देखी, की शुभ काम में तू अशुभ बात बाजि रहल छ रे? हैं? ठीके कहै छियौ। बात ई है कि हमर माय जे है बेसन के बड़ी बनेलकै। हाँ। बुझली? जे 8-10 गो बड़ी धाइ धाइ खा लेलियै, बुझाइया पेट में वएह फंसल है बड़ी, निकालने अबै छौ कनी। राक्षस जकाँ खेबही तऽ की हेतौ? जो जल्दी जो। अबै छौ की? कतौ प्लान बनबै छी नीक के नीक लए, तऽ तू ओहिमे चौपटे कऽ दै छै की हमरा। करबही, आ बीच में मुसीबत आबि गेलै तऽ तू ओकरा नहि देखबही? हम अबै छौ दिशा फेरने, बुझलही? हाँ, हाँ। आ तब तक कनी एहि बोझा के तू ओगरि कर, बुझला? कोई लऽ नहि जाय। ठीक हो, ठीक हो, जल्दी जा। बुझले? जल्दी जो, जल्दी अइहा हे। आ, तुरते जेबो, तुरते जेबो। तोरा पता हो हमरा हाल दल्ली मचल हो कोनो का से भेंट करे ला। रे मिला देबो रे, कथी जल्दी। ला उताहुल भेल छै? जल्दी अइहा। जाइ छियौ। जल्दी अइहा। ठीक ठीक। हाँ हाँ, जल्दी अइहा। साला के कतौ हम नीक बात सोचै छी, ई चौपट कहिए दे है ओहि बीच में। मेरा जूता है जापानी, पतलू रो ढोलवा, कतऽ जाइ छै रो? कौन है रे? कौन है? नहि चिन्है छी हमरा? हमेशा गाड़ी पर चढ़ के मोबाइल को छेड़ती रहती हो हैं, और जे आता है उसको डिस्टर्ब कर देती हो। की कहै छी दोस्त, हमरा पास कोनो काजे नहि छै तऽ वही ने करबै। आदमी कहीं भी जाता रहेगा तो टोकना नहीं चाहिए, जतरा भंग हो जाता है। जतरा नहि बुझा? भंग होतौ, चल। Shut up! Sir पे लाल टोपी है, फिर भी दिल है हिंदुस्तानी, जूता है जापानी, अरे पतलून हिंदुस्तानी। सर पे लाल टोपी है, फिर भी दिल है हिंदुस्तानी। हा, हा, हा। दीदी, इधर सुन। मैं शहर बांध के आऊंगा, मेरा वादा है, मैं तेरी मांग सजाऊंगा, मेरा वादा है, मैं तेरा मांग सजाऊंगा। दी। हाँ, बोल ना। ई फटीचर के छै गे? गे, गाँव घर के दियर है, धोरबाज बौआ छै। अरे एकरा से की बात करै छी? अहाँ घर में जाउ ना आ चाय बना के लाबू। अच्छा, ठीक छै, सब बना बात हिनका हम सिखा देबै। ए, don't touch me. Don't touch me. Idiot कहीं। हयै, अहाँ हाँ, कतऽ छोड़। जा रहल छी? इधर मैं इधर पूरे आउ। ए, हाथ छोड़ अरे मेरा। बाप रे बाप, आउ आउ आउ, सब बात अहाँके बता रहल छी। हाथ छोड़ के बात कर यार। हाथ छोड़ के रे, आब अहाँके बतेबै हम अपना पूरा खानदान के बायोडाटा, बुझलियै? तेरे से कौन गया है इंट्रोडक्शन लेने के लिए, जो पूरा खानदान के बारे में, पूरा फैमिली के बारे में बताएगा मुझे? देखो, हमरा दादाजी के बारे में अहाँके नहीं पता है, बुझलियै कि नहीं? की छल अहाँ के दादाजी? पिपही जे बजबै छलखुन बिस्मिल्ला खान जी, हुनका पानी पियाबै छलखुन हमर दादा, बुझलियै? अरे तो आ वो ना ई जे जूता के बात केलियै, चप्पल के, देखियौ, तो ई देहाती दादाजी गंवार। के जूता है का, बुझलियै? जहिया पेरै छलखुन तहिया ई जे लोहा के सोल लगवा देलकै जे माटी पर जल्दी घसाय नहि। इडियट। आ हमर बाबुओ जी पेरहलकै, दादो जी पेरहलकै, आ ओकर पेता पोता जे से पे पेर रहल यऽ, तीन पुस्त देख लेलकै, बुझलियै कि नहि? तऽ ई भेलै एहन कंपनी अखन तक लंच नहि केलकै हन, जेना हमर दादा लंच कऽ कऽ चलि गेलै। बात करै बाप रे, बुझाई छै जेना कि करोड़ों रुपया के जूता होते। रे, करोड़ों के नहि होय, कमे पाइ के होय, लेकिन है ने टिकाउ ये। ज्यादा बकवास नहीं करू, हम जाइ छी दीदी के पास। इडियट कहीं। अरे जाती हो तू कहाँ, लड़की है तू नौजवान, मैं लड़का हूँ खूबसूरता, तू है लड़की जवा। आ, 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 आ। सरवा कखन गेलै झाड़ा फिरे से नहि जानि, अखन तक धरि नहि आयल आ हमरा तऽ बैसा देलक, मन अखैच गेल बैसल बैसल। बाप रे बा, हमरा तऽ बुझाइ है ई अपने फिराकमे नहि हुए। रुक, जाइ छियै पहिले देखै लए आ देखलाके बाद तकर बाद हम ओकरा बतबै छियै। रुक, एकरा छोड़ि दै छियै अथी, बक, हम नहि देखबै एकर। गुलाबी तोहर गल गोरिया करबा देलकौ बबाल, गुलाबी तोहर गल गोरिया करबा देलकौ बबाल। मधुबनी में गे झुमका हे रौलो, झुमका हे रौलो गे नथिया हे रौलो, जे नथिया पेलक जे झुमका पेलक भेलै उगे निहाल गुलाबी तोहर गलगोरिया करबा देलकौ बबाल गुलाबी तोहर गलगोरिया करबा देलकौ बबाल। अरे बा, ई तो तो आबि के रोमांस कर रहल है आ हमरा बैसा देलक ओतऽ ओगरै ले झट्टा ओगर। हम आबि रहल छियौ झाड़ा फिर के, रुक एकरा भागबै के कोनो प्लान बनबै दे। बाप रे बा, ढोरबा रे, ढोरबा रे, ढोरबा रे, जुलुम भऽ गेलौ रे। रे की भेलै? रे जुलुम भऽ गेलौ रे, डाका पड़ गेलौ तोरा घर में रे। डाका पड़ गेलै? हाँ रे। की की भेलै? रे तोहर बाबू गेल चलो झाड़ा फिरै ले कलकतिया गाछ के नीचा। हाँ। आ उ कलकतिया गाछ के ठाढ़ि पर बैसल छलै कौआ, आ कौआ जे बैसलै उ ठाढ़ि टूटि के तोरा बाबू के डारे पर गिर पड़लौ। बाप आ रे। तोहर बाबू ओतऽ मुँह मुँह चियाइ के प्राण त्याग देलकै रे। आ बाबू हसरा बना हो। रे टांगा खींचना से भाई के। जो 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 आइए, ये सही में हुनकर बाप मरि गेलै? ओकरा बाप तऽ कहाँ कुछ भेलै, ओकरा तऽ हम एतऽ से भगबै दुआरे प्लान बनेने छलियै। My God, एते बड़का मजाक अहाँ कऽ लेलियै। हाँ लेकिन अहाँ बड़ सुन्दर लागै छी। देखू साइड भऽ कऽ बैठू, ठीक ना? अरे की हेतै, अहाँ भैया के साली छियै तें ने हम अहाँ लग बैसै छी। अरे, आँय? तऽ साली- भैया के साली हमरो सालिये लगबै। हाँ हाँ तऽ साली छियै, एकर मतलब की? हे। आ तनी हटि कऽ बैठू। अरे हटि के की, साली लग तऽ सटियाइए के बैसै में नीक देखू लागै ई ना। सब हमरा नीक नहि लागैया, पता नहि की भऽ जाइ छै। कोई अगर साली अबै छै तऽ गाँव के केहन लड़का सबके आदत छै कि सब चाहैत रहै छै चिपके सटि के बैसतै। तऽ भैया के साली तऽ आधा घर वाली तऽ हमर भेलै ना। इडियट सब कहीं के। अहाँ देखे में लागै छी एते छोट, लेकिन अंदर से ना बहुत कमाल के छी। हमरा अहाँ हमरा हाइट पर नहि जाउ कखनो, बुझि गेलियै? तऽ कथी पर? हमरा काटि काठी पर अहाँ कखनो नहि जायब। अच्छा। अरे उ की गीत सुनबै छल? हाँ। हम जे गीत सुनायब ना तब अहाँ देखबै, अहाँ एते खुश भऽ जेबै से। अच्छा अच्छा ठीक छै, तऽ कनि सुना दियौ, कोन गीत अहाँ जानै छी? गीत सुना दू? हाँ। कमरिया लचके रे छोरी जरा बच के रे आन तनी सच के गे। ई कोई गाना भेलै? कोई ऐसन गाना सुनाओ जकरा सुनते हमर मन खुश भऽ जाए। ये अखन तऽ एबे केलिए, अखन तऽ रंग बिरंग के गीत सुनेबे करब अहाँके। हाँ। बुझि गेलियै? अहाँके सुनाउ और गीत? हाँ सुना। अरे हमरा गे गोरी दुल्हा बना, दुल्हा बना गे दुल्हा बना, कहबे तऽ खाना बनाई देबो। अच्छा। कहबे तऽ गुरबो दबाई देबो। सुन न गे, कहबे तऽ खाना बनाई देबो, कहबे तऽ गुरबो दबाई देबो। बुझलियै? दुल्हा बनाओ अतेक आसान नहीं छै जे कोई बुधनी के दुल्हा बन जेतै। अरे हमरा सनक तोरा मिलतौ नहीं दुल्हा। अरे बाप रे। डिबिया बढ़ के छौरी खोज ले, कपड़ा कहलकै कि नहि? लत्ता सब धोई देबौ, और रतिया में गई से जी सजेबौ। अबे जवानी के हीरा जुरा, हीरा जुरा अरे गे बाप रे। हीरा जुरा, कहबे तऽ गोरबो दबाई देबौ, कहबे तऽ खाना बनाई देबौ। सही में अहाँ के दुल्हा बनावे से बड फायदा छै। छै ना फायदा? की भेलै? मरि गेलो। हाँ की कहलियै? की बात बाजला रे? एन्नी से जाइ छलो। के? तुमे। हाँ हाँ हाँ। ककरा गेलो तुमे मरि गेलो। बाबू हो बाबू। टकरा कथी में? साइकिल में की मोटरसाइकिल की साइकिल में? ए, आ तो पैसा रहो, मैं के देखने आबै छियै। मैं गए मैं। आइए, सही में हिनकर माय मरि गेलै? हम तऽ अन्ते कहलियै। ओनते? हाँ। अहाँ सबके की मतलब चल रहल छै जे हम ना अहाँ से अथी करब मजाक। मजाक करे के लिए कोई ककरो साथ एते बड़का मजाक कऽ लेबै? तऽ एगो बात कहू। कथी तऽ बाजू ना, तऽ हंसै किया छी? टॉप लागै छी। कथी कहलियै? टॉप लागै छी अहाँ। सरधुआ कहाँ की, एते टाके बैसी हो, एते टाके बैसी हो, सब टॉप लागै छी, टॉप लागै छी। की छी हम? सुनू ना, हमरा साथ अहाँ सेटिंग कऽ लिअ ने। ए हाँ छोड़, देह महकै छौ आ सेटिंग करै छी। की नाम भेल अहाँके? पारा कुमार। पारा? कथी आरे? जखनी से हमर बहिन अयलै तखनी से सब छौड़ा सब आबे। जो यहाँ से। भौजी राया दिया जा ना। जा जा जा। भौजी राया दिया ना। जो जो एक पे एक आबे है घुलले। चल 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 खा, चल चल चल, खाना खा ले चल। बना लेली खाना? हाँ, चल चल। कथी बना लियै? दाल भात सब्जी बनेलियै। हम तऽ हाय, कहाँ गेल, कहाँ गेल चुनाला? ये बताओ ना, ये कहाँ गेल चुनाला सारवा? हम्म? लवर लवर हमरा झूठ फूस के फंसा देलक जब बाबू मर गेलो कलकतिया पेरलक हैं, आ हमर बाबू केहन चिकट है धान कटल खेत में बैठ का। तो जाओ ना, उन्नी ना खोजबै, यहाँ पर कथी लाइलियै खोजेला? उन्नी जाके फैसला करू। आई धरा गए स्पॉट पर पर हम गर्दा उड़ा दितियै। उन्नी गेल। बुझलियै जाओ ना, कि जाओ नहीं? उधर जाओ। उ त कहियो ने तऽ पार भऽ गेलै तें दुआरे। एगो जाइ छै, एगो आबै छै। जाओ उन्नी जाओ। किधर गेल? इधर गेल। हाँ। हाँ, शायद उधरे गेल। ठीक जाओ। है। जाओ जाओ। देखै छियै कहाँ है। कहाँ गेलै सार मोटका? मोटका कहाँ गेलै? अरे, कहाँ गेलै यौ पारा? एगो ई खत्ता लेके आबै, एगो ईटा लेके आबै, की होय है? पारा के देखलियै भौजी? पारा के? नहि, पारा के नहि देखली। उन्नी गेल। कहाँ गेलै उ साला? झूठे पूछ के कहलक तोरा माय के एक्सीडेंट भऽ गेलो, मरि गेलौ, आ हमर माय के अंचकन मसाला पीस रहल है अखन अखन घर अच्छा पर। जाके उन्नी देखियो किन्नी गेल। उ हमरा एतऽ से भगा देलक। खाली उ मिल जाए तकर बाद देखा दै छै ओकरा। हे पारा कुमार, कहाँ चले रे? हे तोरा सुन इधर रे, तू हमर ठकली किया? किया कहली झूठे के से तोहर माय मरि गेलौ? हैं, हकलिए किया जे तू ओकरा से प्रेम छली करे त हम तोरा सुनते छलिए कने। हाँ हाँ हाँ, कह देली, बस भऽ गेलै। हम प्रेम करबै नहि रे, करबै नहि। तोरा जलन किया भेलौ? हैं, झूठे पूछ के कह देलक से तोहर माय मरि गेलौ जाही। कौन है? ए ए चुनाला, पहिले हमरा से फरिया, हमरा से फरिया, तब परा से तू फरिया है। कथी तोरा से फरियै? रे तू किया हमरा ठगला? हैं, झूठे मर करी तोर बाप जे मर गेलो हां स्पॉट मर्डर कलकतिया पेरला। हाँ, तोरा हम ठकि लेलियो आ तू नहीं हमरा ठकलिही। कथी के रे, कथी के ठगलियो? तू झूठे पूछ के कहली से हम जाइ छौ झाड़ा फिरे आ तू हमर बोझा ओगर आय, आ तोहर बोझा ओगरे छले आ त तू रोमांस करे छली। त मंगरुआ के साली से जे बतियाइ छले तोरा जलन भ गेलौ? आय, आ तोरा किया जलन भेलौ? हमरा ओतऽ बैसा के भागि गेली? हैं, हमरा नहि लऽ जा सकै छली? देखबी तू, देखबी, तू देखबी। की देखबै रे तू? तू देखबी। आइ से कट्टिस भऽ गेलौ हमरा तोरा, कट्टिस कट्टिस कट्टिस। हाँ रे, तोरो हमरा आइ से भ गेलौ कट्टिस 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 कट्टिस। हो रे हो दी, दोस्ती टूट जेतै, टूट जेतै। आइ से जे है हमरा तोरा नाता पिहानी खत्म भ गेलौ। खत्म भेल तऽ भेल, होइ दी। हाँ। ओहिसे मतलब नहीं है हमरा। ना दिया दिया हम भनेबौ न तोरा से हम अथी करबौ, बुझला कि नहीं? नहीं? हमरा भनबै के आ दोस्तियो ना। हाँ, दोस्ती खत्म भ गेलौ तऽ भ गेल। अरे की रे दोस्त, चल प्या देख ही रौ, ई तऽ मंगरुआ के साली आइले आइए चलि गेलै। हाँ दोस्त। आ कहने छलै 4 दिन रहबै एतऽ। बाप रे बाप, उ एके दिन में चलि गेलै। सब शौक पर पानी फेरा गेल। आय, ई सब तोरा कारण खाली भेलौ। तोरा कान भेलौ हन? हमरा कारण कथी भेलै? आय, तोरा कहै छलौ झट्टा के अगर बाही कर, हम मामला सेट करै छी, तऽ तू रहली ओतऽ। हाँ, तू जब नहि हमरा बैसेने रहिती ओतऽ, तोरा से पहिले हम गेल रहितियै तऽ हमरा तऽ सेटिंग भेल रहितै। तऽ पहिले हम ओतऽ न गेलियै तऽ हमरा न सेटिंग होय दितही? आय, तऽ पहिले तऽ हमही देखने छलियै ने रौ, तब ने तोरा गेलियो बजबै लए। एहिमे न तोरा फायदा भेलौ न हमरा फायदा भेलै, दुनू आदमी फोका गेलही ना। आय, इएह दुआरे कहैत रहै छियौ। अब ले ले, अब तू तू लऽ लेला ना। आ तू बोले दर्द दिल के बढ़ा के गेलै, गाँव में हल्फा मचा के गेलै। एलै एक दिन खातिर मंगरुआ के साली, हमरा तीनू के लड़ा के गेलै। एलै एक दिन खातिर मंगरुआ के साली, हमरा तीनू के लड़ा के गेलै। एलै एक दिन खातिर मंगरुआ के साली, हमरा तीनू के लड़ा के गेलै। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? अरे ढेरवा।